तऽ बहुते पड़लियै एहिमे तऽ माछ तऽ जरूरे एने हुलियै कि नहि हुलियै। साँपो सब रहै है, गहुमन साँप सब। हुलियै कि नहि हुलियै। चल ना ये छमकी बुआ ये कथी करै छी आइ? नहि कथी, माछ मारक सोच छियै दिमागमे। आइ सोचबे करै छियै? हाँ। एने माछ है। नहि, गोबर के चोट है। हे बुआ, जाउ ने, माछ होतै ओहिमे। एहिमे माछ होतै? होतै ने तऽ ये साँप कतऽ होतै, माछ होतै, जाउ ने। ये सही बात कहै छै, एहिमे गरई सब रहै है। हाँ हाँ, गरई माछ सब रहै। गरई माछ केहन रहियै? हम नहि जायब, हमर मम्मीए मारतै। ये नहि मारत, ये माछ लऽ कऽ जायब तऽ मतलब मन खुश भऽ जायत, जाउ ने। नहि यै, हम नहि जायब, हमर मम्मी के कीने के लाबि जाते हमर जाउ मम्मी। ने ये, जाउ ने, मारू हे, मारू माछ। देखिन देखिन, हे वही होती माछ। ये ने ये ने ये ये छमके अनक लगा छै। आई कोई दिमाग में चीज नहीं हबै ये। ये क्यों रे छमकी, मारू ना माछ। की करब, भूलि गेलियै तऽ माछ मारही तो। अरे ये यार के देखिन, डुबा दू। एना के एना के देखिन के माछ। हे दुनू उठ के पटक करत रहू। अच्छा लो लो लो, हम होई ना ले, मार मार मार। हे कत्ता मदद के ये हे, अहाँ दुनू माछ मारू आ हमरा देव, हमरा पकड़ के राख। हे अब ऐसे से एक मार छी ना, ऐसे देखियो, थाल फेंकब, चुपचाप बैठू। लाउ ने, बैठू छी। खाली खाले निकली ये। चुप जा, पकड़ू ना ये भाई को के माछ। ये कह ये गोरे पकड़ा चल भाई के के माँ ये। ये लाग पकड़ू ना ये। ये कोई कोई हे आके तोहर में जाय ना। हां, तो गरई माछ मिल जात। पकड़ो तो वैसे तो पकड़ो। ये या या कथी आई गहुमन साँप। छमकी है ओया खा दिया है। हाँ, पकड़ै छै। पकड़, हम ये साइड साइड मार। ये सुक्की बुड़वा दे। मोर अकेला हल्ला कर छुआते, रुको ना, आ पैसा के नहीं तो बे गोबर है, गोबर है, देख ना देख ना। पागल, भेटबो करे तो छोड़ दही माछ के। ये नहीं भेट है एकोटा ना। मिलन एकोटा नहीं भेट है। ये दो एकोटा नहीं। ओए ओए ओए, ओए माछ है। जा, माछ त माछ के हुनल है। ओहिमे माछ नहीं होते, एहिमे तऽ खाली ढोरिया साँप होते। है और बाद में धकल दे ओही में है। कथी हो, सांप है एहिमे? ओहिमे साँप नहीं तोहर बाप हो, कटतौ तऽ भेटत। ये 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 डमरू है। ये ये मछली भेलै, ये एहिमे कहूँ मछली भेलै की मछली होइ है अथी सब में नदी सब। ओ, ये सब खोज छी भाई। ओकरे चपलिया। हम सब माछ मारे छी। कटबे होतै ओहिमे। मन एक रोज तऽ कभी चले माछ मारे। ये सुटी उड़लियै, हम जाइ छियै, एहिमे सांप है। ये ये छमकी, साँप ताप न ये में देखलिए, हमरा हाथ से मोटका गरई पिछल गेलै ये निया। काटत नहि तऽ हम कटा देब हम। हे कहीं चाहिए। आओ आओ, उठा दे, चल आओ, मार मार दो। बाबू गे हमर के। Camera action. छमकी छागै चल गेलै साँझो पहर छौरी त ये अर्जुन ये हमरे और कथी? छमकी के देखली या? नहीं, खेला से मर गेल। साँझो पर बात नहीं बाजू ना बेटी, देखला मत या। ए भाई, कथी छमकी के हम ठिक्का लगा बैठल रहे छियै, कतू जाइए तऽ हम ही देखू। ठीका नहीं कहलिए, घर में नहीं, साँझ पड़ गेली, कतू देखली? आसमान में होत, चाय पी है, जाओ चांद मामा पर। जखन बुते तखन टटले बोलबो तो कोई फुट्टा कह के नहीं देखली। ओहनो पानी तानी पड़ी है, धिया पुता कतू मास्ता छोत मारे लागल, जाओ ना। माछ ताछ है बजल खसवा, कत माछ मारते हमर बेटी है? दू भाई, चौरी में माछ छताई है, भोरे से पूरा गांव के लोग त माछ मार नहीं सके है। आई हमरो बेटी है। हाँ भाई, बहुते धिया पुता है, कच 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 करी पूरा चौरी में धिया पुता। के त हमरो छमकियो में छल या। अब अहाँ के छमकी छमका छल कि नहीं वो हम गौर कर गेलिया, जाओ रे देखबो नी महा। जा छै ने दुनिया छै झूठ के। दहिया छी हमरे जत्ता तत्ता टोकि दैत रहिया। है कतौ माछ? माछ रही तऽ चचरी पर चचरी जल पर जल रही लोक लगैने। गई सॉरी गई। ए, केकरा तकै छा? तो छमकी के तकै छी, कत धिया पुता सब कन्ना माछ मारे है? कहाँ कतऽ कोई माछ मारे है? तोहर बेटी खाली माछ मारे छै। गे दैया कत माछ मारे भैया? वो ये खाता में नहीं है जे सब गोरा जाके झाड़ा पीरे चले। 2 दिना से पानी पड़ गेलै जे भरि गेल है, जे ओहि में चुभ गई चुभ, खने डुमी मारे है खने होतरे है। आ हे छौरी अपना कहल में नहीं छौ, 2 गो जनानी और है ओकरे उहे मरबाबै छ माछ। लेकिन ओमे घुसल है हैं। ओइ गुहबरा में ओहि में माछ भेटतै? नहीं भेट। यह यह चोट हगने रही ओहि में। हगने रहे है भरना कहि देलकै। जा जा जल्दी से देखो वनी महा बज्जर गिरो धक गे माय गे my. पकड़ा या छमकी बौआ तो ये पता नहीं क्या माछ भेलौआ? ए माछ माछ नहीं पता। हे हमरा तू बकरा बेच दिए गे बौआ। हाँ पकड़ा लो पकड़ा लो गे, दूगो ककरा हमरा ला बेच दिए। ओमे कत कुकरा होतै? होतै, चटनी करबै। चटनी करे भेटल दीदी? हां हां हे तू कथी बैठल छ यौ? ढोके मार ना। के दैया हम बैठल छियै बैठा। पिछुर जाब तब पिछुर जा छ कांदना। बौआ हमरा ला माछ नहीं पकड़िए, हमरा ला दूटा एते टाटा ककरा पकड़ दिए, चटनी करबै, भात जोरे खबै। जब बुढ़िया के चटनी खैबा तैमे हो ना ताक ना बाचे फर फर बसते रहत। ये पोती गे, ओइ थाल में हम गरिए जाए, दूगो ककरा बेच दे ना हम चटनी करब। कोकरा बेच दू? हाँ। एक बहुते बेच दू। नहीं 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 नहीं। सितुआ हे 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 दीदी ए 2-4 गो बेंग आनि दियो झोर के खैते बुढ़िया। देख तो अपना बाप के कह दिया ही। हमरा एक्शन। लो लो तो कालो के के छोड़ दे। ए गे दिमाग में के चीज छोड़ के छोड़ रहा सब हमरा बेटी के साँचो पार के ना हुला दे खाता में है हम हुला देलक अपने हुलल हवा है अपने में केना बच्चा हुल जतै? ई बुढ़िया होते हुलै ना कोकरा लागी। नहीं कन्या नहीं, अपने हो उ हुलल हम बिये। एकरा यार बाप के बियाह देखाबै छी दोबारा निकल त तू निकल ऐसा। कथी के छै मम्मी? हां गे मम्मी तू अत या ना पहले कुछो न कहबू या निकल ना। छमकी ये ये छमकी जा आके मम्मी कनी बेसिए पिता गेल बुझा जा बोलबी अब ओहि छ निकल त फेर मार छोकरी। आ निकल छियै। ओहि ले गोतार के मार देबो हम। आया तोरा दिमाग नहीं छौ? आय खंगटा छ ढौआ नहीं जुड़ छ माछ किन के खाए लागी आय। हैं तोरा केला बजै छी एके बेरी। डुबा दियो ओहर बच्चा के डुबा दियो। साँझो पहर लोग अपना घर में रहे ये हगला मुतला पानी में माछ मारी हबई। आओ छमकी आओ चल छमकी जना साँझ सब जो हवा ने माछ किन के दिए लागी हुल गेल हवा सब मोगी में। हे हे केला मार छौ बते के तो जाके ओकरा हम मार छे हम मार छे आय मागे दोका माछ सिधवा फंगा मारी हवा आय पोखरी नहीं है गांव में। पागल औरत छ तोरा। चल चल है ना व्याकुल हबै हम बजने व्याकुल छी आय अहाँ कथि कोले से नहीं देखै छै आय से देखै छै। उठ तोरा तोरा हम घर सीधा कर उठ जल्दी सब माछ मरला निकाल चल चल। देहात सब कठुआ गेलै ओहि चौरी के कोन माछ मारल कैया? आय तू हमरा 3-3 बेर धकेल देलक की हन गई मौगी और बच्चा अपने ढुकलिया हम सब ढुकलिया या। आयो दीदी अपने घुसले कहाँ घुसा देलो ओकरा? कह दैया गई है धकल रहा तू आ तुरंत पलट गेला हम धकल लिया। तो अहूँ के कते मन लग छल माछ जाना ना मार छल होथरी छल से। माछे सन बात है केकरा ने मन करती माछ मार के ऐसे कहू त? हाँ। आ एक तो ओकरा सोचे चाही जे केना ना देख मार मारल किया। मां एकरा फैला में रहू त अहूँ के कोई कूट देत बढ़िया से हमरो कूट देत हम चाहै छी। गई दैया गई ये माछ पकड़ती ये तो सब कोई बखरा लगा लगा के लीतै आ देखियो केना हमरा पर पलट गेली सब। अच्छा हुआ उ चल गेलै ने सब चल गेलै। अब तू कनी होला हमरा कोकरा बिछता। कोकरा? हाँ। कोकरा तो नहीं भेटी माय लेकिन नौ ढेकर बात तो कह देलक देखो ना 2-3 गो गरई पकड़ाइल। अच्छा, दू चार जा। गो आर पकड़ लै छी। हाँ, पकड़। हाँ, बैठू। हाँ, बैठू। बैठू। कहल कहै छै किन के खाइ से आ मार के खाइ तऽ हाँ, हाँ, फर्क हाँ। छै। है कि ना? माये कोकिर गे बुढ़ियो भाई गेलै कोई माय गे गे मां केले ई साथ में मछली मारता। चल तू तोरा हम सब हम सब नौटंकी निकाल देबो ई गेला कथी कर आ कथी का कहिया है कब लाइन कहीं के केना मारै छी हाथ तो सब तो तू नहीं देखै छी फुटा देखै छी तू अरे बा देह भीज गेलै कथी भेलो गाय ओ गु खत्ता में माछ मारे छलैया माछ मार लगे तऽ केला मार कते मारने कहाँ माछ ये तक मारल को कुटिया से मारल को लखवा वाला दिमाग ने कत माछ देखायो ओकरा शरीर में तोरा आय अब गु खत्ता में घुसल छलै ओते के पानी डूबि जे जीते मर जेते तब खत्म होते तब खत्म होते आय माछ नहीं पकड़ेलो माछ आय एगो पकड़ली आ सुटी पुरानी लागल है ओकरे लागी त घुसल छलै मारै छी, कैला ओकरे लागी मारै त छी? घुसल छलै गोर फुटा तू बाज न ओकरा सपोर्ट में दवाई बिरो जो लगी ही ओते तो एकरा हम जाय दी पानी में अरे, से तऽ सही बात कहै छी सही बात कहै छी। कोकी अखिन के धेने छलै तऽ गे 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 नहीं माही ना मारला सोता है बेटी नहीं जिया खाता खुती में किया हाँ नहीं ई मारे है और चुरा के मुंह जे अपना बेटी के आ गाय पर रंग बिरंग के उहे हालत कर उहे हालत कर कल के आए दिन के बाद नहीं जे चल ना चल अब छी करे लगा हाथ गोड़ टूट जेतौ ओकरा झटके छी तू जे जते कोना ओहन बेटी जन्मेने छै कोई फोटा कहीं का नहीं सार के बेटी हम कहै छी खाता में जो जो कूद ग खाता में जुआ कूद ग करी हपा हम खोज छी सकते आ ई माछ मारी हपा आ एक गो माछ है हाथ में से कथी चल कोई बात नहीं मार तऽ कहीं ना बाप के स्विमिंग पूल बना दे तो मैं छोरी चुप कहत रहते भरि दिन अपना भरि बाप रात के कही आ तोरा बाप के कथी भेल हौ आय आग लागल धन संपत्ति में सब अपना बाप के कहीगा ई ना ना धिया पुता है कनी खाता खुदी में कूदते आराम से न हो